राति के करीब 10 बाजि चुकल छै और 10 बजे राति में हम सब घूमि रहल छी। देख लियौ आइ सब मस्ती में छै और 10 बजे राति के हम सब अखन टहलिया मारि रहल छी, कियाकि आइ फुल एंजॉय करे के छै। एतऽ कथी चलि रहल छै? अंडा। अंडा पार्टी। अंडा के पार्टी चलि रहल छै, कियाकि उम्हर मोमोज वाला पार्टी खत्म भऽ गेलै और अंडा के पार्टी शुरू भेलै। की अकेले अकेले? आ नहि, अहूँ आबू। चुनालाल जी, चुनालाल जी अहाँके छाँटि देलकै यौ। शाकाहारी छथिन। बात है, हम ई नहि खाइ छियै ना। आ अंडा नहि खाइ छियै ताहि दुआरे। अंडा नहि खाइ छियै ताहि दुआरे छटा गेलियै। चलू, नहीं खाएंगे नहीं। ई अंडा नहि खाइ छथिन अखन, मतलब ई भेज छथिन ताहि दुआरे नॉनवेज के ठेला से। जी जी। की यौ? हाँ। आ मीठा जाय जाय तऽ मीठा वाला किछु खेबाक चाही की? जरूर। आइसक्रीम। सबके मन केलकै जे आइसक्रीम खायल जाय और आइसक्रीम खेलाके बाद हमसब निकलब। की आबि चुकले हन और एतै हम लिअ ने आइसक्रीम के ऑर्डर दै ने और सब आदमी हमसब आइसक्रीम के दुकान पर लिअ, हमसब आइसक्रीम के दुकान पर मे छी और खेब और जे जेना छै बतेबै। मुँह लहरि गेल। हम सब जे छै से बहुत तीखा तीखा चीज सब खेलहुँ हन और जाइत जाइत बस मीठा किछु भऽ जाय की, कियाकि देखलियै 2 बोतल पानि जे छै से बेचारा घरा गेलै। की यौ? ई तऽ अकेले 1 बोतल मारि देलकै, से जाइत जाइत किछु मीठा भऽ जाय। बाप रे, अकेले एके बोतल? आइसक्रीम के पूछे नहीं। आइसक्रीम मीठा है ना? हम नहीं पूछ रहे हैं, ये सारू पूछ रहे हैं। मिठाई तो खट्टा है। अरे बाप यो सरकार, आइसक्रीम खट्टा होइ छै। हेलो, सब जगह कॉमेडीए बनेबै। अंडो है दाइ। ठंडा से भाप निकल रहल है। आदमी के हिसाब से दीजिएगा, देख लीजिए यहाँ पर में कद काठी सब कुछ देख लीजिए, उस हिसाब से पूरा मारिएगा आप एकदम। क्या कमीनापन के हाइट कते है वो? 3.5 फीट। 3.5 फीट है, इसीलिए उसी हिसाब से लगाइएगा। ये देखियो, हर आदमी हर हर चीज के प्रमोट करिए और हम सब अपन शहर के प्रमोट करै छी, कियाकि अहाँ सब दिल्ली बम्बई में बहुत बड़ा मार्केट देखैत हेबै, ई मिलै छै ओ मिलै छै और पूरा मार्केट के तस्वीर हम अहाँके दिन के ब्लॉगिंग बना के देखायब। राति में अखन किछु नहि देखब, दिल्ली बम्बई सब फेल कऽ देतै ई जगह। हर चीज एतौ मिलै छै। आब ओ समय नहि रहि गेलै कि मतलब शहरे में और दिल्ली बम्बई में मिलै छै। से आए हैं, नहीं तो आप सवेरे आते तब। और ई बहुत दूर में मार्केट है, एतऽ से लऽ कऽ मतलब दूर में छै। चुनालाल हैया छै। और हर चीज एतऽ मिलै छै, फास्ट फूड वगैरह सब जे खाइ के चुनालाल मोन हे, ओ हेतै। चुनालाल जी। हीरो हीरोइन सब आदमी अबै छै। सही हो चुनालाल जी। बोले नहीं कि आइयो की आइयो। चुनालाल के सार। हाँ सही बात है, यही चुनालाल है। हाँ ये भी है। कहाँ पे है? वीडियो बनाता है ये खूब। अच्छा, वीडियो बनाता है। हाँ, एक नंबर वीडियो। हमरा कोनो पता ही नहीं। यो है। यो है। हाँ, ये है चुनालाल। कैसे पहचान गए हो? एकर वीडियो खूब देखते हैं हम। हाँ? हाँ, ठीक है। बहुत बहुत धन्यवाद कि अहाँ सब हमर वीडियो देखै छी। देख लियौ, ई सब नाम गोटे- सुन के हम आए। सब गोटे अखन जमा भेला हन और सब आदमी वीडियो देखै छथिन और पहचान गेला और दोकान जबकि एतेक ज्यादा राति भऽ गेल छै। और राति काफी राति के 10:30। 10:30 बाजि रहल छै और 10:30 बजे हम देखियौ। एकरे कहल जाइ छै मिथिला मैथिली के प्रति प्रेम और सब आदमी के दिल में मिथिला मैथिली के प्रति प्रेम छै, ताहि दुआरे कलाकार के प्रोत्साहन दै छै। एकरे कहै छै मैथिली के प्रति प्रेम भेनाइ। और देख लियौ सबके मैथिली के प्रति कते प्रेम छै जे कलाकार के कते प्रोत्साहन दै छथिन। एनाहिते हेबाक छै। दर्शक बंधु, अहूँ सब जे छै से कनिया के कहाँ छोड़ और आगाँ देलियै? बढ़ाउ। नहि आनै छै घुमबै लए यौ। आँय? घुमबै लए नहि आनै छै कोइ, लऽ लेत तब। ए केना लऽ ले? सरकार 10:30 राति बजै छै। अच्छा, की करबै? खा पी कऽ सुति रहल ताहि दुआरे। आइसक्रीम खायब? भऽ गेलै। नहि नहि, खा रहल छी। आँय, आइसक्रीम खा। मोमो खायब? नहि नहि, भऽ गेल। अहाँ हकार दऽ दियौ, ओहि दिन आबि जेतै स्पेशल अहाँ ओतऽ मोमो। जब आइ दिन इनका हकार पूरा हो जाता है। पक्का ने? पक्का। चलू ठीक छै, एहि तरफ से रहतै। हाँ, हमरे तरफ से रहतै मोमो पार्टी। हाँ, मोमो पार्टी। बुझि गेलियै, मोमो पार्टी बेचारा देथिन। की नाम भेल अहाँके? सुशील राय। आधार कार्ड छै? अजीब समय छै अखन के समय में, कतौ जेबै तऽ हर आदमी पूछि लै छै आधार कार्ड छै, तें पूछि लेलियै। हाँ, एकदम जरूरी। नहीं यौ, हर आदमी पूछै छै आधार कार्ड है। लिअ, आबि गेलै आइसक्रीम, आबि चुकलै हन। भाई साहब, बाद में कनी हैया आइसक्रीम खा दियौ। लिअ, लाओ सर, लाओ। इनका नाम है? लिअ सर। उनका नाम चूना लाल। लीजिए सर। चूना लाल है, इनको भी नाम है चूना लाल। की आदमी रह गेलै? दादी। कौन रह गया? हम बहुत वीडियो कर। लाइए ना, और भी है क्या? वो हो गया। आइसक्रीम मिल चुकले हन। देखियो फैन सब।